मिथिलाके व्यञ्जन सब देखै छियै कतेक सुन्दर छै। देखियौ कतेक व्यञ्जन सब होइ छै। दही बड कम लोक लै छै आब। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ नवका ब्लॉगमे। की हाल चाल अछि? आशा करै छी सुन्दर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। आइ छी बृहस्पति, अपन व्रत अइ आइ, तऽ पूजा पाठ भऽ गेलैए, निवृत्त भऽ गेलहुँ पूजा पाठसँ, चाय पानि सेहो भऽ गेलैए। भोजन करैके तऽ कोनो बाते नहि छै, आइ फ्री छियै आइ। आ भोरे भोरे बता दिअ जे 3 ठाँसँ नोत एलैए, मतलब 3 टा श्राद्ध छै आइ एके दिनमे। सोचि लियौ, 2टा काकी छथिन जे बूढ़ बहुत बुजुर्ग छलखिन हेँ, एकटा तऽ 90 क्रॉस छलखिन हेँ, एकटा 80 क्रॉस छलखिन हेँ, एकटा जे छलखिन हेँ से युवा छलखिन हेँ। तऽ आइ सत्येन्द्र भाइके माँके छियनि श्राद्ध सेहो दक्षिण बाइटोल। तऽ हमरा भोजन भात तऽ करैके अइ नहि, तऽ सबके इच्छा रहै छै जे भाइ भाइ अयथिन ब्लॉग बनबै लए, तऽ अहूँ सबके देखायब, किएकि हमरो इच्छा रहैए जाकऽ बनाबी आ सबके देखाबी जे कई तरहक भोज होइ छै मिथिलामे आ की सब छै। तऽ बनल रहू ब्लॉगमे, देखायब आइ रातिमे मिथिलाके महाभोज। मौसम देखियौ कते सुन्दर छै, चकाचक रौद उगलैए आ हवा सेहो चलै छै ठण्डा ठण्डा। आब रातिमे जेहन मौसम रहै, बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आगू आगू आओर की सब होइ छै। दिनमे कहनैए छलहुँ हेँ भोज छै दक्षिण भाइ टोलमे सत्येन्द्र भाइके ओहिठाम, तऽ बनल रहू ब्लॉगमे। चलू चलै छी, 8 बाजि गेलैए, देखबै छी जे की सब होइ छै भोजमे आ कतेक ब्राह्मण अबै छथिन। पहुँच गेलहुँ किराना स्टोर पर। व्रत खेबाक तऽ छै नहि, तऽ चूड़ा लऽ लै छी रातिमे। लऽ लेलहुँ हँ चूड़ा। पहुँच गेलहुँ हँ सत्येंद्र भाईके घर पर। ब्राह्मण सब आबि गेल छथि, महाभोज छै एतऽ आइ। देख लियौ कते गाँवमे छै आदमी सब, जहाँ तहाँसँ आदमी सब देखायत। पैघ भोज छै तऽ हर जगह बैसारी छै, सब व्यस्त छथि। देख लियौ एम्हरो ब्राह्मण सब जा रहल छथि, सब बारीक सब जे छै से लागि गेलै आब, कियाकि बैसारी भऽ गेलै। ब्राह्मण सबके तैयार कऽ रहल छथि सब्जी सब, एहिठाम बनि कऽ रखेलैए सबटा। देख लियौ दम खम कऽ रहल छथि बारीक सब, सब बारीक सब छथि। कनि लम्बा चौड़ा पूरा भरि गामके भोज छै। कनि विशेष हलचल रहतै। मिथिलाके सुन्दरता इएह सब छै, देख रहल छियै कते पैघ महाभोज छै। देखियौ मिथिलाके सबसँ प्रसिद्ध छै ई बर। एकादशाके दिन ई बर अति आवश्यक रहै छै। छानि रहल छथि बर, उम्हर खमहौर सेहो छील रहल छथि। केरा तरुआ खमहौर देखै छी बना रहल छथि भाइ। तैयारी जोर शोरसँ छै सबके। इम्हर भात गोपाल भाई छथि लागल, देख लियौ। तरुआसँ अन्दाजा लागि गेल हैत जे कते पैघ छै भोज। देखै छियै भीड़ भाड़सँ अन्दाजा लागि गेल हैत जे कते पैघ भोज छै। छोटका छोटका बाल्टीमे गेल छथि, परसैमे आसान छनि बारिक सबके। देख लियौ साग छियै, साग अति आवश्यक रहै छै ई एकादशाके दिन। हमर भुजियाके वेराइटी सब राखल अइ, देख लियौ। भोजनके बाद किछु मिठाइ होइ छै ने, देखियौ कते सुन्दर रसगुल्ला गुलाब जामुन तैयार भेलैए। ई रसगुल्ला सब झाँपल छै। देखियौ केना सम्हारि रहल छथि सब बौआ सब, सब तत्पर छथिन। ई मित्र छियथि हमर। मिथिलाके व्यंजन सब देखै छियै कतेक सुन्दर छै। देखियौ कतेक व्यंजन सब होइ छै। ई सब प्रसिद्ध छियै मिथिलाके सब्जी, रंग बिरंग के तरकारी, तरुआ, आ सब तत्पर छथि। अरिया सब तैयार भऽ रहल है, भात बारी बारी से लऽ जेथिन। बाहरोमे बैसलैए, देखै छियै सर कते लम्बा चौड़ा भोज छै। सत्येंद्र भाई तत्पर छथिन खुद। देखियौ कतेक लम्बा चौड़ा छै बैसारी, देखै छियै? ऐसा अंदाजा लगेलियै कते पैघ भोज छै, देख सकै छियै। पात गिलास एखन देल गेलै ने हिनका सबके, तऽ ओहो आसनी लागि रहल है। अमन जी एकदम व्यस्त छथि, दादीके छियनि ने श्राद्ध। देखियौ अखन हलचल कनि विशेष रहतै, कियाकि पहिल तोर छै ने। जगहके जे छै से गाम घरमे कनि विशेष आब अभाव हुअ लगलैए, कियाकि दलान तलान तऽ लोक बनबै नहि छै, पैघ पैघ घर बनेलक, तऽ ताहिमे बात व्यवस्था बहुत सुन्दर कयने छथि। समयके देखैत वाटर प्रूफ बना लेने छथिन, छतपर व्यवस्था छै, देख लियौ सुन्दर वाटर प्रूफ लागल छै। ओना वेदर ठीक छै, हेतै नहि खराब समय। आसनी देव छनि मिथिलाके जे होइ छै अपन सुन्दरता। आसनी पर ब्राह्मण सब विराजमान छथि आ बारी बारीसँ हुनका परोसल जा रहल छनि भोजन, देख लियौ। आ डालना स्पेशलिस्ट छथि सुबोध भैया। देखियौ तीन तीन टा बारीक निकलि चुकल छथि, बारी बारीसँ सामान लऽ लऽ कऽ धराधर बरसा जेतै, ततेक बारीक छै। रोशन जी छथि, पसीना पसीना भऽ गेलै हे। आ कुणाल जी आबि गेलै हे बोर लऽ कऽ। पिंकू भैया कतेक जल्दी देखियौ परसा गेलै भोजन। देखै छियै लगभग जे चीज सब भात दालि जते सब्जी छै सबटा आबि गेल छै। लास्टमे अबै छै दालि, ओ आब बस इंतजार छनि सब ब्राह्मणके। हमर गामक हाई स्कूलके सब मास्टर साहबके निमंत्रण देल गेल छल, सब एलै भोजन पर। देखियौ स्कूलके मास्टर साहब सब छथि। हमर गामके सुन्दरता छियै, हर भोजमे जे छै मास्टर साहब सबके निमंत्रित कयल जाइ छनि, देखै छियै। आ ई तऽ खास कऽ अपने गामक छथि मास्टर साहब, सब जे छथि मास्टर साहब सब छथि। एहि सब गौआ ब्राह्मण छथि। बौआके हाफी भऽ रहल छै, नींद लागल छै बौआके, देख लियौ। तेसर छत छै, तीनटा छत पर बैसारी भऽ चुकल है एखन तक, देख लियौ। सेंटरमे छत है, मालिक सब थाकि गेल है। आ कुणाल जी हमर देख लियौ थकलथि हन। कतेक गर्मी छै देखै छियै, पंखा लऽ कऽ आयल छथिन भाई साहेब। ई देखियौ भाटा अदौरी। इच्छा गोपाल तत्पर रहै छथिन बारीकमे सब भोजमे। सबसँ लास्टमे दालि देल जाइ छै। आब दालि आबि गेलैए, पाछूसँ घी दऽ रहल छथिन। हमर गामक परम्परा छै जे दालि तालि सारा चीज जखन पड़ि जाइ छै तऽ सब एक सङ्ग नैवेद्य दै छथिन ब्राह्मण, तकर बाद भोजन एक सङ्ग शुरू होइ छै। आब देख लियौ, सब नैवेद्य दऽ रहल छथिन, शुरू भऽ गेलै भोजन एक सङ्ग, देख रहल छी। बचा कऽ बचा। इम्हर दालि नहि पड़लैए, इम्हर नैवेद्य दऽ रहल छथिन, देख लियौ सबगोटे, देखियौ। देखियौ, एक सङ्ग भोजन तहन शुरू करथिन। आब माहौल देखियौ कतेक शान्त भऽ गेलै, जेना लगै छै कोइ आदमिए नहि रहै एतऽ। एहिसँ पहिले सुनै छलियै आवाज, आब सब एकदम जे छै से नादिमे मुँह दऽ देलखिन। जीवन भाइ अपने लागि गेलखिन हेँ, देखै छियै, देखियौ परसैमे, देख लियौ भोजन शुरू भऽ गेल छै, अन्ते नहि छै कतऽ तक गेल छै। पानि सेहो दै छथिन बीच बीचमे। भाइ थाकि गेलथि हेँ, सत्येंद्र भाइ। सुबोध भैया के दुकान डालना। देखियौ आब एतऽ जे छै माहौल देखै छियै कतेक शान्त भऽ गेलै, आब कोइ नहि देखै एतै तऽ बेसी। भोजन शुरू भऽ गेल छै, बारी बारीसँ सब सामान फेर भेज रहल छथिन। ई सब बड़ी देल जा रहल छै, एकरा मिथिलाके नमकीन रसगुल्ला कहै छै। देखियौ, भोजन अगर सुन्दर रहै छै तऽ जाड़ हुए गर्मी हुए सबटा पाका छै। कतेक सब सुन्दरसँ भोजन कऽ रहल छथिन। गुलाब जामुन आबि गेलै, भोजनके बाद किछु मीठा चीज हेबाक चाही। शानदार खोयाके गुलाब जामुन। देखियौ एम्हरोसँ एम्हरोसँ अमन जी कते तेजीमे परसै छै, देख लियौ। गुलाब जामुन अब पप्पू भाई आबि गेला है, कतेक आग्रह कऽ कऽ दै छथिन सुबोध भैया। देखियौ कतेक खेतै लोक, भात दालि 10टा तरकारी 11टा तरकारी आ फेर गुलाब जामुन आ फेर आबि गेलै रसगुल्ला। देखै छियै मिथिलाके भोज इएह छियै। आब रसगुल्ला दऽ रहल छथिन। मिथिलाके ब्राह्मण देखै छियै ने, एखनो तक अन्त नहि लऽ रहल छै, जो जो अबै छै व्यञ्जन सब तो तो देल जाइ छै, घिचने जाइए ब्राह्मण सब। वीडियो शूट कऽ रहल है बिक्कू। महाभोज छै ने, मिथिलाके प्रथा छै दहीसँ भोजके अन्त होइ छै। आबि गेलै दही, दही चीनी नमक। दही बड कम लोक लै छै आब। जहिना एक सङ्ग ब्राह्मण बैसै छथिन तहिना एक सङ्ग उठै छथिन। देखियौ उठि गेलथि सब ब्राह्मण। सिनेमाके शो जेना टूटै छै, देखै छियै सिनेमाके शो टूटलैए। आ गाम घरके जे होइ छै पारस सेहो परसल जाइ छै, तऽ पारसके तैयारी कऽ रहल छथिन भौजी। जाहि कालमे ब्राह्मण सबके पान सुपारी देल जाइ छनि, तत्पर छथि कुणाल जी। चलल जाय घर। आर पहुँच गेलहुँ हँ घर। देख लेलियै भोज। मिथिलामे एकरा कहल जाइ छै विशिष्ट महाभोज। दालि भात, 11 टा तरकारी, रसगुल्ला, गुलाब जामुन, थैहर थैहर कऽ देलखिन सत्येन्द्र भाइ। आ जस जस छलनि, ब्राह्मण सब खूब तारीफ करै छलखिन हेँ भोजनके। तऽ ब्लॉगके दै छियै एतै विराम। अहूँ सब करू आराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कऽ देबै। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दे इजाजत। देखैके लेल धन्यवाद। शुभरात्रि। जय माँ भद्रकाली, जय श्री राम। Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday, Saturday. एहिठाम बनि कऽ रखेलैए सबटा।